कतऽ घास करबी? चलू ने, एहिमे करै छी। आइ ककर खेत है? अहाँके नहि मालूम है? नहि। असगरुआ भैया के है। आइए तऽ पितैती नहीं है? नहि पीते तऽ चलू ने, कटै छी। हमरा तऽ डर लाग्या ये गाय। कैला डराइ छी? नहि कुछो कहत। लेकिन घास तऽ बड़ नीक नहीं है? हँ। लू। लाउ ने खुरपी। खुरपी लेब? कहली दूगो हँसुआ लऽ तऽ लेबे नहि केली, देखियौ तऽ हँसुआ वाला घास है। हाँ, हम की जाने गेली जे ई खुरपी वाला नहीं, हंसू वाला घास है। जोरगर में बैठू नहीं, जोरगर में हाल हाल भऽ जेतै। आइए, आ पितौती नहीं, हमरा डर लागी। ये नहीं पीते तऽ अकेला डराइ छियै से। अथी में घास कर जीते लागी। नहीं पीते ते हमरे आरके भैया लगते। तब तऽ ठीके है, हाल हाल कऽ लू आ चलि जाइ छी ओकरा आबे से पहिले। हँ। आ तकितो रहबियै। हँ, तकै छियै। भौजी। आँय? एगो काम करू ने, छोटका छोटका जनेरो काटि लै छी। जनेरा ये कैला ये? चलू। अहाँ ने। तऽ पकड़बाइयो देबियै। चलू ने, काटि लै छी, सबटा तऽ मरले रहेगा। काटि लै छी छोटका छोटका। हाल हाल हो जेता, भागि जायब की। ठीके, अहाँ ताकू ने ककरो तऽ। हँ, हम देखै छी, काटै छी। नहीं कोई है। हेलो थला। हाँ। एक बात कहियो? कह ना। कहि तू तती खाइ थी तू ले। ए, मांस खाइ छी खसी के। छथी तऽ माछ खाइ थी। तऽ कथी? तै पर छथिए तऽ तथेती। तू कथी खाइ छ से? ले, हम तती खाइ थी, हमर बुलबा ते नहीं ते न देती थी। कते बनिया तह? बाबू है बल्लू बनिया। हाँ। आ हमरा तऽ तहियो देती तू 200 रुपया लेबे तऽ ले आ घर ले कोनो मांस ला चाहे मछली ला। उहुं, नहीं दै छौ साफे नहीं? साफे ना। एते में तो जिम्मेदार हो तोर बाबू, आ पैसा 200 रुपया नहीं दै छौ तोरा। आ बाबू जिम्मेदार है ना, हम तो ना ना थी जिम्मेदार। तो वो के बेटा था तू, बाद में ई जो संपत्ति सब केकर होता? तोरे होता नहीं? अब बाद में होती ना, अभी तो बाबू होते है ना। नहीं, सेहो बात है। अब कथी के केते धुमबा एना एना, एगो बात कहियो? कह ना। एगो खेत हमर एमले है। हाँ, एमर तो छो, हमरो मालूम है। एमले कथी रे, कोन कताली नहीं हमर खेत। नहीं, से- दाम ते तारू ते तारी हमर खेत है। से तो हमहूँ पूरा नहीं छो घूमल तोरे खेत के। एमले है कहाँ दू नाथ पात में, चल ना, खेतो देख ले। चलो, घूम के अबै छी। चल। तोरा खेत दिस। आ तोर बाबू न पीता तो? ए, हमर बाबू के लग पीते हो? हमला तोले धूमी थी ता। अब चलो न, हम कुछो मिला के अपन कहि देबै। नहीं, ओना तऽ कहने नहीं घूमऽ के लागे तोरा आ जोरे। सुन तऽ ना, एगो बात कहियो? कह ना। धौआ हौ? ए, पैसा हमरा लग कतऽ से होतै? 200 रुपया न हो? नहीं एखन कैला जिम्मेदार तू सा, तोर बाप हमरा से पूछी जा। तो कल न हम न थी जिम्मेदार, हम ते जिम्मेदार रही, 200 रुपया तोरा से मांगती हो। नहीं तो हमहूँ तो कहले बस गरुआ सुन ना। भैया होतै पैसा। 200 रुपया व्यवस्था तर। हाँ। आ तौरी में से अबै छी थे देखते। आ तब तलब थान में फिल्म देखे। या, ठीक है, भऽ जेतै, चलो ठीक। होती ना? ए, भऽ जेतै, टेंशन नहीं ला। चल। अरे हे हे, अरे ये माल दे कदी दे दे हमरा खेत में दे। आई, ओकरे खेती है। दे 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 मत दे। अरे दिम डाली दे, अपने मने धुज दे थी खेत में। नहीं भैया, कहलियै कनि घास तब। काटि लै छी। तोरे लगे धात रोपले थी, दे दे हमरा खेत में दे। एना केला भऽ जाइ छै हौ? घासे तऽ कटै छै, बादाम थोड़ी ने काटै ले छै। बा, अले तीन दी थोड़ी दे। एकरा तऽ चिन्है छी हम। ले बा, तेना बदी दी हमरा खेत में उलते धुज केना दे। बजै? नीके से बजै छियै। अच्छा। कथी के हमरा खेत दातबू ना। केला डंटबा? तोरे खेत हौ। हम कहै छी हमर खेत है, कनका घास काटले तऽ कनका तू कन तो धात दातबी अपने मने धुज जाय थी। तऽ कोन अहाँके जनेरा काटले हमे जे ओते बजै छी? ए दे ते हो ई? भौजी हमर। तोल भौजी हौ? हाँ। आगे थुफरा के बहू हौ? हाँ। लो बा, एला तर भौजी तातू। काटू का? तातू कथी, हम त ताती दनेरो तातलू। चलिए, चलो, है लड़का। बताओ। चलो। तेते बढ़िया। ओ भैया, आ कहलो के काटे के लागी, तोरा बाबू के चिन्हे छ किया ना से? ओकरा मालूम होतो तऽ तोरा जेना घास कटि तेना तोरा काटि देतो। आ तब थार नहीं तर। हम सब कहै छौ, सही बात कहै छौ। तो बाबू के हम चिन्है छी कि बढ़िया जी का। थुन ना। हाँ। ले बाप, हम ही तो हमहू तीनी थी ना। नहीं, हाँ, से तो हाँ, चिन्है छ। हमरा से बेसी तू हमरा बाबू ते तेना तीनी थी रे। ए, हमरा कथी के, दू चारि गो तोरा खेत में आते घास करी तोरा के की केलकै, ओकरा से हम देखने छी आँखि से, तब कहै छियै। चलू बात, हमर बाबू ते नाम ना ले। हाँ। देखी ना। हाँ, हाँ। थुथरा ते बहू है। बड़ बढ़िया हो। तेते सुंदर है। नहीं, सुंदर तो बहुते है। तो हम तो धनी तो मन थी तो एते सुंदर नहीं मिलते, और थुथरा ते नसीब देती तेहन है। थार के बहुते ते बढ़िया मिलल है। आ उ ओकर आ थार बहुते धात तत बबीते। उहे तऽ नहि बढ़िया बात भेलै की। थुन ना। हाँ। तलिया अपना खेत में दनेरो ताते ते तल तन तमन मदास तली थी। चलो ना चलै छी नहीं। हैं थार ते मदास तरे में त तू अदारिये रही ए थे। छोड़ ना हमो बात तो तो मजा थार तोमरा नहीं तर। चलो ना चलो। फूलल दाई ते माउत था था ते था था ते। ए, कहाँ छी फूलल हौ केना बजैत रहै छ? आ तू हाँ। हम दाई थी ना हाँ। त हमला दिया हम्म। तन त बलाई तो दिया ही। ठीक हो। आय? हाँ ठीक है। त हमलो इदत बैल दते। ए हाँ ठीक है कहि देब। नहीं देवा तेवा तो तमे थे ते। नहीं से तो कमी नहीं है। आर कोनो एगो थौली में ते थे दे बेच लेबी ना हम्म। त आधा थे बेची दाव तीन लेबी। नहीं से तो ह तोरा हाँ। हैं? हम्म। हमला में न ले हमला बाबू में। त तोरे भेलो ने उ ह। भौजी ये एगो बात कहू? हाँ कहू ना। हम तो डरा गेल छलियै। कैला ये? हम कहलियै देख लेल कि आब लऽ जेतै पंचायती बैठाब गाँव में। देखलियै ने कते आदमी अच्छा है। हाँ लेकिन आदमी बड़ नीक है। हाँ बड़ नीक है। केना कहलकै जाओ काटि लू ग। हाँ। जनेरो सब काटि लेब। हम तो चटेर छल मन से रहि गेल जे हमहूँ आ डरा की गेल गो- छलियै। हाँ। आ भौजी आ ताते थी ना दनेला। हाँ काटै छी। तातू तातू। आइए। आ अहाँ घरे किछो नहीं कहतियै। हमला दले ताती ताते। नहीं कहती अहाँके तो काटू बाबू ना। माने मारे त चाहे गाड़ पड़े त हम सब काटि लेब त। आ हम तालिए ना। एतबा त हो भौजी। आय। आ ये भौजी थर गई। अकन का दती तो वही खेत में बतरी उतरी है। देखी ना वही था। देखी तो ओहि साइड में। देख तो अबै छी। दे दे दो। वो तोरे खेत ह। चुप ना। वही ना ते भदा देलिए। आ भौजी सुनो ना ये तो बात है थी। ये भौजी हमरा कहै छियै? हाँ आई तो है थी। कथी? आ चल यहाँ ते धर वाला तो रहिया। कतऽ रहतै? घरे रहतै कि कतऽ रहतै? धर ही रही थाली। आ त अहाँ उठाली धर ही रही थी भौजी। हाँ त घरे नहीं रहतौ कतऽ चौड़ी में रहो त। आ चौड़ी में रहू ना। आ चलिए त थी भौजी थप दिन हमरा हमरा खेत में यहाँ घास तातब ती। थप दिन तातब। कैला? आ हमला बढ़िया लदिया। अहाँके बाबू माय हमरा गाड़ पड़त हमरा घरे पंचायती लऽ जेतै हमर नहीं ससुर कहत जिया कुछो। नहीं देत। भौजी नहीं कहत कुछो के बाबू। कुत्ता के दी कुत्ता ताई नहीं दिला। नहीं बड़ बढ़िया छै की एके बाबू माय। आ भौजी एक बात हो अहाँ दोरे हम मदास करू। थलाप बात नहीं भौजी है थलाप बात नहीं हम दिल ते पूरे थाप छियै। बहुत बढ़िया। हमरा हंसी मजाक नहीं पसंद पड़े बुझलिए। आ ओते हमरा दिमाग नहीं खाओ अहाँ सब। भौजी सुनू ना भौजी धा त ततबे तरफ तेन त हमरा दोरे बतियालू ना। कनी बतियालू ने भौजी। हम काम करे आयल छी कोनो बतियाए नहीं आयल छी बुझलिए। हमरा घरे जाय के हब माल जाल बजैत होत घर पे। सुनू ना भौजी ये तो बात है थी। चलिया चला बा हमरा दोरे फिल्म देखे। आय हाँ हमर भौजी तोरा दोरे कला फिल्म देखा जेता। हाँ चले बा ए खेत में चले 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 ले। हाँ बकरी है एकोटा। ए बकरी री छले भैया। छोटा के कहै छै बकरी है खेत में आ फिल्म देखा जेते। अब ये भैया के जइया कहैला। चल ना तू हो चल ना तू हो। हम नहीं जाय छियै। ए भौजी नहीं जायब। ये कहियो ना किछो देखियो ना केना करही है। है त तू न खराब बात है थी हम। ए कोनो हे चलू ये चलो अपना सब घरे ई सब झूठे भौजी फूटे भौजी सुनू ना सुनू ना केला हूं पिताई हां छी। भाई हां आबो ने त। कथी भेल ई सब के सब है केन? ए छुतरा थे। ए केना छौ भैया? कथी होय कथी होय कथी होय? लबा हमले खेत है तकी तकी होय छै। तोहर खेत है त उ त घास करे होय तो सब कथी करै छी? ए त खेत में आयल छली घूमऽ हम सब। देखियो ना हे कथी कहलक कहू त? हंसी मजाक करी है। हंसी मजाक केला करबही? हाय हंसी मजाक कर। हाय हां बदमाशी करबही? दे दे हमले खेत में। नहीं हम सब ताऊ देखबही तो हंसी मजाक करबही उ तोहर त ना हो उ खेत में घास काटे छै तो अलगो से खै सकै कथी हमर हमर खेत नहीं तो तोले दे। कथू नहीं पूछो तो ओकरा से कथी भेलै हम सब। आय कुछो नहीं अपने में कथी कहलको कतबा कथी कुतला तोरो बात चलिया तोरो बात नहीं चली दलत हम हमरा खेत में आके दे ओए पदरा पदरा में बैठ के कथी है पदरा ये सुनो ना कथी कहे जे काट लो ना सब हे जनेरा उनेरा। हां भौजी से मजाक जनेर कटबही देखलो तो बोलाबियो आदमी सब के जनेर कटवा दै छै तो ओकरा के लखा देबी तो जनेर आय तो काट देबी बाप के बोलाबियो काट देबी तोर बाप तो दिन रात दुनु गाय खरीद रही सबके मार मार के भगबैत रही लोग सबके आ तो अथी करबही हैं ए ना ना आबी जब हम छी फेर एना करा करबही तो तो देख दे दे भैया भैया ए हट आय दे दे दियो गदन त ताई है। गादन कथा है। नहीं कुछ हम सब केना केना तू शंका कुछ करी जा। केना निकल गया? अये बैठो थे, हमने देख लिया, हमने देख लिया 15 नहीं, नहीं। घास हम पर है पूछे तो दिए। चलो कही ने। अब उपली से तोरी आते पर तो थिना दोले। थिना दो। हमला खेत में तोर धान भाल धाल वाले धान त अलवा दो। अलवा से कहै छी ने। कि हम कहलिए? अब थुना पहले बात हुना देखा, तू हमले दावते था, तू हमर भैया होइबा त न होइबा? हाँ, हाँ। आ तू हमर भैया होबा त उ हमर भौजी होती ते होते। हाँ, होते। तो भौजी वही था ते हम वही न ते कोनो बात, हम कोनो गलत बात न कहलिए। बुझलो? आ तब तू सब देखो गलत होत के हमरा तू अति तरह लल्ला। त कैला तो ये पदरा में लह बैठा कैला? हमर खेती त न बेटी है। खेत तो नहीं बैठते। खेत बैठते त अलगो से कह सके, आइरो पर से कह सके ने, ए पदरा में आबि के बैठा के त जरूरी ना। कैला? कैला पिता त उन उ कहि रहली ने जे घास काटल कैला, कैला घास उनटे तो कला जनेर काटल है। ठीक है, ठीक है, आइ के बाद तोरा सब हम बातो न करबे, तोरा सब के परिवार सबके हम बतेबो न तलबो। खेतों में नहीं आबे देगा आ सब। तै दे आइ के बाद हमरा खेत में नहीं है। आ तोरा खेत में कैला अयतै? नहीं अयतै, हम कहि दै छियै। थोड़ा। अइले त तोना केला करब, टांग हाथ तोड़ के नीचा से ऊपर कर देबो। कहि दै दियो, छोड़ दे आप। छोड़ दो, आप छोड़ दो। भागे सब, भाग। तो सब कैला दोसर के खेत में चलि अबै छी? दोसर के खेत में अखन खेरही रही, जनेर रही, दोसर में कटवाही त गारि नहीं पड़तौ, मारतौ नहीं? आँय कैला तो सब अबै छी? तो सब कहलिए जे नहीं काटू त कहीं काट लू नहायल हाल के। नहीं तो सब दिन अहाँ सबके कहै छियै एहिमे नहीं आबो, दोसर के खेत में नहीं काट। मारि कोन आयर सब के चोरी चाचा रोड तो रोड पर काटि सके ने, कोन जरूरी दोसर में जाकर? दोसर अखन रंग बिरंग के आदमी सब है, बीमारी रहै ई सबके, आ ताहि पर से अहाँ सब एना अबै छी दोसर के खेत में एना हल्ला करब, नहीं बढ़िया बात भेलै ने। ठीक है, चलू। आइ दिन घरे। से एहन नहीं करब, चलू घरे। चलू, चलू घरे। चलू।